राजा जी के प्रण कुछ प्रण केन छथिन ना। हाय राजा जनक जी प्रण एक ठाने, राजा जनक जी प्रण एक ठाने, राजा राजा एक ठाने, राजा जनक जी प्रण एक ठाने। ए सखी अरे दुआरे, अरे दुआरे बंधनवा धरेला देखेला हमर मनवा करेला, दुआरे बंधनवा धरेला देखेला मोर मनवा करेला, दुआरे बंधनवा धरेला देखेला हमर मनवा करेला, ए दुआरे बंधनवा धरेला देखेला मोर मनवा करेला, मिथिला में लागल बड़ मेला देखेला हमर मनवा करेला, मिथिला में लागल बड़ मेला देखेला मोर मनवा करेला, मिथिला में लागल बड़ मेला देखेला हमर मनवा करेला। वैदेही भैया जय हो। जय हो जय हो जय हो। ए सखी देश देश के भूप सब आए, देश देश के भूप सब आए, देश देश के भूप सब आए, देश देश। ए सखी अली अरे बड़ा बड़ा भूप सब आयल छै। एक पर एक छै। रावण आए बाणासुर आए, रावण आए बाणासुर आए, रावण आए बाणासुर आए, रावण आए बाणासुर आए, रावण आए बाणासुर आए। आहे एक से एक अलवेला देखला मोरा मनवा करेला, एक से एक अलवेला देखेला मोरा मनवा करेला, एक से एक अलवेला देखला मोरा मनवा करेला, एक से एक अलवेला देखेला मोरा मनवा करेला। मिथिला में जाओ मिथिला में मिथिला में लागल बर मेला देखला मोरा मनवा करेला, मिथिला में लागल बर मेला देखला, हाँ मिथिला में लागल बर मेला देखला मोरा मनवा करेला। ए सखी एतबे नहीं और क्यों आयल छै? आए सखी बाबा सब सेहो आयल छथिन। आहे विश्वामित्र महामुनि आए, विश्वामित्र महामुनि आए, विश्वामित्र महामुनि आए, विश्वामित्र महामुनि आए। आए ये मुनियों में महामुनि छथिन। हाँ हाँ उनका संग में के सब छथिन? राजकुमार छनि श्याम गौर। आ विश्वामित्र महामुनि आए, विश्वा एहि मेला के देखऽ से मिथिला के तऽ केओ नहीं रहल वंचित। और कहीं भूमंडल में और क्यों? भूमंडल में एहि मेला के देखऽ से एहि भूमंडल के क्यों नहीं रहल बाकी? क्यों नहीं बाकी रहलखिन? नहीं। पूरा एहि मेला के देखऽ लेल आबि गेलखिन मिथिला में। तऽ नहि। अतेक भीड़ भारी। बहुत देखी जनक भीड़ भय भारी, शुचि सेवक तब लिए हकारी। सबके बजलखिन कि सबके ठीक से बैठाओ, खार वाला सबके बैठाओ, एम्हर भीड़ भऽ रहल है हुनका बैठाओ, ततेक भीड़ भऽ गेलै। आहे विश्वामित्र महामुनि आए, विश्वामित्र महामुनि आए, विश्वामित्र महामुनि आए, विश्वामित्र महामुनि आए। हे आहे संगा में लाए तो गो चेला देखला मोरा मनवा करेला। संगवा में लाए तू गो चेला देखला मोरा मनवा करेला। ए संगा में लाए तो गो चेला देखला मोरा मनवा करेला। ए संगवा में लाए तू गो चेला देखला मोरा मनवा करेला। मिथिला में, मिथिला में, मिथिला में लगल बड़ा मेला देखला मोर मनवा करेला। मिथिला में लगल बड़ा मेला देखला मोरा मनवा करेला। मिथिला में हनुमान बाबा हनुमान। ए सखी हे, ए एहि मेला में केओ बाकी नहीं रहलखिन। हमर गोस्वामी बाबा भी लिखलखिन ना कि बाल जुबान जरठ नर नारी, है ना? जी चले सकल गिरी काज। सब काम धंधा छोड़ का हे अब मेला देखे नहीं जबे, अब बउओ कहे हमहू जबे। अरे सब के लऽ के चलू ने, कियाकि ई मेला फेर थोड़ी देखऽ के मिलतै। आ एना पछुआयल रहबै तऽ सबटा मेला देख लेतै तऽ हमरा ला बचतै की? तऽ देखबै। छोटका छोड़ा के कपड़ा खरीदऽ में देरी लागि गेलियै, ताहि दुआरे दया बाबा कपड़े नहि देखबै छलियै। आ उ लेलियै आ तुरते दौड़ा के लेलियै। हम धुरना पेर के मेला जाइ छै। हम तऽ कहली छल अहाँके बहिन वाला लोग चलि अयती ने, जे पहिले बेर जे देने रहियै हुनका विदाई में। अब देखियौ एहि मेला के देखे लेल बच्चो सब गेलखिन लालसा। कवि के भावना छै एकटा बच्चा हमरे सन के माय रहे, अब बच्चा रहे, अब छोट बच्चा सन कहै छै गई my हमहूँ जेबै मेला देखे। आ अही हनुमान जी सन पप्पा रहते होत कि गई माय। पिछुआइले रहले हो। नहीं नहीं। कहै छै ओ बच्चा अपना माय के गई my I मेला में जे कहै छै राम लक्ष्मण एलैया तऽ हमहूँ मेला देखे जेबै। व्यास जी सरकार उ कोना कहै छै ओ बालक अपना माय से निहोरा केना? आगे माय गे my, आगे माय गे my. हे हाँ ये अहाँ से तऽ नहीं कहै छै ने, हमरा कहै छै की? आगे माय गे my Siya के स्वयंवर, हाय हाय। आहे सिया के स्वयंवर दियो न देखाय। आगे माय गे my Siya के स्वयंवर दियो देखाय। आगे माय गे my Siya के स्वयंवर दियो देखाय। आगे माय गे my Siya के स्वयंवर दियो देखाय। आगे माय गे my. अहूँ मेला देखे अकेले जाइ छै कि अहूँ सब केओ जाइ छियै? नहीं नहीं, सब केओ। अहूँ सब केओ जाइ छियै? टेम्पू बुक केने छथिन। अहूँ नहि छोड़ियौ। नहीं नहीं, सब कोई के लऽ जेथिन ने, टेम्पू बुक केने छिन अपना गांव से। हाँ तऽ उठियौ। सिया के स्वयंवर, सिया के स्वयंवर दियो ने देखाय आगे भाई के माय। सिया के स्वयंवर दियो देखाय आगे माई के माय। हे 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 वैदेही भैया, जी सरकार कहै छथि माय आ बाबू बौआ के, अरे खरहनमा तू मेला में जाकर की करबै, यही जिलेबी लेने अबौ। लेकिन धिया पुता सब वर्ग कहै बदमाश। छथि बौआ नहीं my, हमहूँ जेबै उनका देखेला। किनका? किनका? हाय हाय। केहन छथिन राम लक्ष्मण दोनों भाई। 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 केहन उ राम लक्ष्मण छथिन केहन ये जे पूरा मिथिलावासी अंचल पसारि कऽ कहै छै दीनानाथ भोला बाबा से कि इहे हमरा जानकी बहिन के बर हुए। हाँ हाँ की तैं हुनका देखे लेल बच्चो कहै छै आहे सब क्यों चाहै छथिन। अहूँ सबके विचार है ना कि राम जी हमर जनक बाबा के होथिन जमाय के, अहाँ सबके कहै छियै की व्यास जी सरकार? अहाँ सबके विचार है कि राम जी से धनुष टूट जाए माता बहन सब की? सबके विचार पूछ न लियो। एक बेर हाथ उठैयो भोला बाबा के, एक बेर जयकार लगबियो। सब कोई सब कोई एक बेर जयकार लगबियो, हाथ उठबियो। जय हो। हे आ जिनका हाथ में घा कष्ट होते नहीं उठेबै, भगवान के लीला छै, हाथ उठबियो हरखित भ। एक बार प्रेम से बोलिए शंकर भगवान की, प्रेम से बोलिए श्री गणेश भगवान की, बोलिए पार्वती मैया की, दीनानाथ भगवान की। देखल जाओ भगवान के लीला में आबै छथि, अबै छै देवी देवता सब, भूतभान भोलेनाथ भगवान हनुमंत लालाजू महाराज, तैं हुनकर जय घोष लगाबऽ के चाही। तऽ एहे बालक से नहीं हो, एहे बालक के निहोरा छै अपना माय से, आहे जिनका सब चाहै छथिन गई my होइत जनक के जमाय आगे माय के my. जिनका सब चाहै छथिन, जिनका सब चाहै छथिन जनक के जमाय आगे माय के my. जिनका सब चाहै छथिन, जिनका सब चाहै छथिन जनक के जमाय आगे माय गे my. जिनका सब चाहै छथिन, जिनका सब चाहै छथिन जनक के जमाय आगे माय गे my. जिनका सब चाहै छथिन, जिनका सब चाहै छथिन जनक के जमाय आगे माय गे my. कहै छथि अरे बच्चा और जरे असगर। हाँ व्यास जी अहाँ कुछ कहऽ चाहै छियै विदुर जी? हे कहै छै असगर नहि जेबै एहि भीड़ में, बहुत भारी मेला छै बलहा में लागल, 64 बरस से बलहो एकदम जनकपुर धाम बनल छै। की असगर जे जेबै हम भीड़ में भुलाय। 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 अहाँ हमरा हाथ नहीं छोड़ब। किया? हे मेला में एहन एहन ओ चक्का सब भीड़े में रगड़ा लेत जाए है जन। ई तो बाहर पोखर से डबल मेला बुझाय है। हे एहन ओ चक्का सब हे महिला के जेम्हर रहत रगड़ा लिए बीच में घुस जाए। बाप रे बाप। अहाँ हमर साथ नहीं छोड़। नहीं हम केना छोड़ दे, दुनिया भी लेट जेते। असगर जे जेबै हम भीड़ में भुला। अरे असगर जे जेबै हम भीड़ में भुला। एम्हर ओम्हर बौर जेबै, एम्हर ओम्हर बौर जेबै, एम्हर ओम्हर बौर जेबै। ए हाँ हाँ ये केम्हर केम्हर बौर जेबै, एम्हर ओम्हर हे बलहा जाके भाग जेबै बसैला काकर घाटी। नहीं नहीं एहन एहन नहीं छोड़ब हम तो। एम्हर ओम्हर बौर जेबै भीड़ में भुलाय आगे भाई गे my. एम्हर ओम्हर बौर एम्हर जेबै भीड़ में भुलाय आगे माँ गे माँ। एम्हर ओम्हर जेबै भीड़ में भुलाय आगे माँ गे माँ। मेला जेबे करबै नहीं मानबै। हाँ हे हमारे उम्हर क्षेत्र जे पछुआइले क्षेत्र मेला देखो से तब मेला जे जेबै ता जनानी माता बहन के बुझल है की उनका बड़ रहे छै कथी कहै छै पहले श्रृंगार के दुकान में जाए। अरे बाप रे, पैसा कौड़ी के व्यवस्था कर, रुपयो लगे छै मेला में। मेला जे देखऽ जेबै त कुछ किनबै नहीं। हाय हमरा त ई बुझना में एलै रसिक वृंद के भावना छै कि एहि मेला में रुपया नहीं लगे छै। किया ये दुकान दौरी नहीं छै रास्ता में। चलो सखी नैना सुफल करी आवे किया एहि मेला में जे आबि जेबै राम आ श्री लखन लाल जी के दर्शन हो जायत त हमरा अहाँ के नयन सुफल भ जायत। रुपया के नहीं जरूरी छै, हमरो जे छै खाली कमाही में भूत छै, एकोटा रुपया नहीं। ए सखी लेकिन हम जेबे करबै। ए सखी हाय ये रुपया के त बात छोड़ू। हाँ रुपया में सबसे छोटका के अद्धी कहे है। हाँ अद्धियो नहीं लगे छै। नहीं एहने जनानी कहलखिन कि अब की के मेला में हमारा ले जइबा कि ना जइबा, अब की के मेला में हमरा ले जइबा कि ना जइबा, ए पियबो स्वयंवर देखइबो कि ना जइबा, ए पियबो स्वयंवर देखइबो कि ना अइबा, अब की के मेला में हमरा देखइबो कि ना अइबा, अब की के मेला में हमरा देखइबो कि ना अइबा, हे पियबो स्वयंवर देखइबो कि ना अइबा, ए पियबो स्वयंवर देखइबो कि ना अइबा, ए पियबो स्वयंवर देखइबो कि ना अइबा। हे अब क्यों पछुआइल नहीं रहू। अहे चलो सखी नैना सुफल करी आवे, चलो सखी नैना सुफल करी आवे, चलो सखी नैना सुफल करी आवे, चलो सखी नैना सुफल करी आवे। या में पैसा लगे ना अधेला की सखी पैसा नहीं छे हम जेबे करबै मेला देखे जेबे करबै। अये अहो के नहीं पाए कोई बात नहीं। अहे चलो सखी नैना सुफल करी आवे, चलो सखी नैना सुफल करी आवे, ए या में पैसा लगे ना अधेला देखला मोरा मनवा करेला, पैसा लगे ना अधेला देखला मोरा मनवा करेला, या में पैसा लगे ना अधेला देखला मोरा मनवा करेला। अरे पैसा लगे ना अधेला देखला मोरा मनवा करेला। ला में आए है ए हे भैया अहाँ सब मेला देखे जाबै त एक बेर हाथ उठा के भोला बाबा के जयकारा लगैयो। सब कोई हमारे मिथिलानी जे आस लगाने छथि कि ये हमर जनक बाबा के जमाय होता तो भोला बाबा के धनुष राखल छथि स्वयंवर में। जय हो। हम सब उनका से विनय करी कि धनुष हल्का भ जाए। जय हो जय हो। कतेक हल्का जतेक हल्का राम जी से उठ जाए टूट जाए। एक बार हाथ उठावी, एक बार प्रेम से बोलिए भूत भान भोलेनाथ भगवान की जय हो। अहो मनमा करेला हो मनमा करेला देखेला मोरा मनमा करे। अरे देखेला मोर मनवा करेला। मिथिला में लगल बा मेला देखेला मोरा मनवा करेला। हो मिथिला में लगल बड़ा मेला देखेला मोर मनवा करेला। मिथिला में लगल भारी मेला देखेला मोरा मनवा करेला। आइए इधर गुरु विश्वामित्र जी दोनों भाई सहित यज्ञशाला में पहुंचते हैं। आशतानंद तब जनक बोलाए, कौशिक मुनि पही तुरंत बोलाए। शतानंद तब जनक बोलाए, कौशिक मुनि तुरंत पहियाए। जनक विनय तिनि भाई सुनाई, हरति बोली दिए दो भाई। जय सिया राम जय जय सिया राम, जय सिया राम जय जय सिया राम। आसिए स्वयंवर देखिए जाई, ईत गाई ध देई बड़ाई। सिए स्वयंवर देखिए जाई, इस काही ध देई बड़ाई। लखन कहा जस भानु जसोई, नाथ कृपा तब जा पर होई। जय सिया राम जय जय सिया राम, जय सिया राम जय जय सिया राम। देखन चले धनुष मखसाला। जय सिया राम जय जय सिया राम, जय सिया राम जय जय सिया राम। रंग भूमि आए तो भाई, अस सब सुधीपुर बासी न पाई। रंग भूमि आए दो भाई, अस सुधि सब पुरवास न पाई। चले सकल गृह काज बिसारी, बाल जुबान जरठ नर नारी। चले सकल गृह काज बिसारी, बाल जुबान जरठ नर नारी। हेलो हेलो। दोनों भैया गुरु विश्वामित्र जी के साथ यज्ञशाला में आते हैं और कहते हैं कि सब मंचन ते मंचय का, सब मंचन ते मंचय का, सुंदर विशद विशाल, मुनि समेत दो बंधु तह बैठा रे महिपाल। हेलो सुंदर हेलो। सबसे जो ऊंचा स्थान है, ऐसा ऊंचा स्थान, ऐसा सुंदर आसन भगवान को दिया गया। गुरु समेत दोनों भाई वहां विराजित है और उस सभा में जितने भी राजे महाराजे सब आए हुए थे, सबको उचित आसन दिया गया। हमारे देव बाबा कहते रहते हैं, बाबा आसन जो दिया गया तो कहते हैं कि किनको कैसा आसन दिया गया। व्यास जी, व्यास जी, हाँ अरे कुछ राजा लोग पीछे हैं, तो पीछे है तो भेजिए उसको जल्दी। हाँ पधार पधार रहे हैं। लखपतिया करोड़पतिया सब कहाँ गया। सावधान, धरती थमी रहे, आकाश अपने काट में रहे। श्री श्री 5008 श्री गोबरासुर महाराज पधार रहे हैं। अरे भाई क्या सावधान, जिनके उंगली पर पूरा ब्रह्मांड नचती है अरे इसका और तीनों लोग को नापने वाले, जिस प्रकार से हमारे मुख्यमंत्री श्री नीतीश कुमार जमीनी सर्वे करवा रहे हैं, तो हमारे इस यज्ञ में श्री श्री 5000 सर्वे अमीन जी पधार रहे हैं। सावधान, श्री श्री 10,008 श्री लवणासुर महाराज पधारे। सावधान मिथिलावासी सब लोग अपने अपने बर्तन को संभाल करके रखें। श्री श्री 18,008 श्री ढकनासुर महाराज पधार रहे हैं। सावधान, जितने यादव ब्राह्मण शर्मा वर्मा सब लोग हैं, सब लोग अपने कुर्सी संभाल करके रखे। श्री फरमासुर महाराज पधार रहे हैं। जय हो। सब राजा आगे एक में सब आदमी आई राजा के सम्मान के लिए जोर से ताली बजा दिए। जय हो जय हो जय हो जय हो सब राजा हो। मिथिला में बहुत बहुत स्वागत अभिनंदन मिथिला के पावन धरती पर। हाँ कहियो बाबा। हे देश देश के राजागण जो आए हुए हैं, उन सबों के लिए हमारे जनक महाराज ने सबों का जाति विशेष पर सबों को बैठने के लिए आसन बनाए हैं। ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, तीनों को तीन रंग की कुर्सी है। ब्राह्मणों की सोने की कुर्सी है, क्षत्रिय को चांदी की कुर्सी है और वैश्य को चंदन की कुर्सी है। इसलिए सब राजा जो जिस जाति के हैं वो अपने अपने कुर्सी पर बैठ जाए। हो गया, ठीक है। आइए, बड़ा सुंदर मिथिलावासी आज कहते हैं कि उस सभा में भगवान बैठे थे और कहते हैं कि सभी राजा महाराजा भगवान को देख रहे हैं, तो कहते हैं कि सभी अपनी अपनी भावनाओं से देख रहे हैं। और यहाँ एक बड़ा सुंदर हमारे गोस्वामी बाबा लिखते हैं कि भगवान किनको कैसा देखने में लगता है। आइए कहते हैं, आज इनकी रही भावना जैसी, प्रभु मूरत देखी तिन तैसी। रही भावना जैसी, प्रभु मूरत देखे तिन तैसी। आज इनकी रही भावना जैसी, प्रभु मूरत देखी तिन तैसी। जिसकी रही भावना जैसी, प्रभु मूरत देखी तिन तैसी। डरे कुटिल नृप प्रभु ही निहारी, मनहु भयानक मूरत भारी। जय सिया राम जय जय सिया राम, जय सिया राम जय जय सिया राम। कहते हैं कि भैया हर साल मैं कहा करता हूँ कि भैया यह जो आए ध्यान दीजिए, शांति। 64 साल से यह विवाह लीला उत्सव मनाया जाता है भैया, और यह कोई साधारण धरती नहीं है। और ध्यान दीजिए, यह धरती अब पवित्र हो चुका है और कितनों को मनकामना पूर्ण हुआ है। और मैं व्यासपीठ से कह रहा हूं, जिनको श्रद्धा और विश्वास है, भावना है, तो यहाँ मनकामना पूर्ण होता है। और यहाँ भी गोस्वामी बाबा कहते हैं, अरे जा की रही भावना जैसी, अप्रभु मूरत देखी तिन तैसी। जिनको जैसा भावना है, अगर किनको भावना ऐसा है कि यह भगवान नहीं है, यह तक गांव का किसी व्यक्ति के लड़का है, फन्ना के लड़का है, तो कहते हैं कि आपको भगवान नहीं मिलेंगे, आपको वह लड़का मिलेगा कि फन्ना का लड़का है। नहीं भैया, यह स्वयं भगवान है। क्योंकि कल भी हम लोग कथा में सुने कि भगवान भाव के भूखे हैं, ऐसी भावना बनाना है। तो कहते हैं सभा में भी जिनको जैसा भावना था भगवान उसी प्रकार के देखे। कहते हैं कुछ कुटिल राजा थे, मैंने कहा ना कि जिनके मन में किसी भी प्रकार का कोई दुर्भावना होगा, कपट होगा, है ना, तो आपको वैसा ही फल मिलेगा। अगर सच्चा भाव से अगर इस दरबार में आते हैं भैया, तो आपको निश्चित फल मिलेगा। मैं व्यासपीठ से आज कह रहा हूं। तो भैया यहाँ भावना बना करके आइए, यहाँ भगवान है। तो कहते हैं जो कुटिल राजा थे और भगवान के रूप को देखे, तो कहते हैं कि उनको लगा कि आ भयानक मूर्ति है कोई, इस प्रकार से। और आ आ पुरवासिन देखे दो भाई, नरभूषण लो जन सुखदाई। जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम। पुरवासिन देखे दो भाई, नरभूषण लो जन सुखदाई। जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम। पुरवासी पूरे मिथिलावासी कहते हैं इनको कैसा लगा। आहा, आज मिथिलावासी कह रहे हैं कि आज इस नयन का सफलता मिला, नयन सफल हो गया। क्योंकि हयाक वो जो श्याम का दर्शन किया करे। आंख की सफलता तो तब है जब हम भगवान का दर्शन करते हैं। मिथिलावासी आज धन्य धन्य है, कहते हैं कि इतने सुंदर रूप को देख करके मेरा नयन जो है वह सफल हो गया। आगे कहते हैं, आ जनक जाति अबलो कही कैसे, सजग सगे प्रिय लागहि जैसे। जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम। जनक जाति अबलो कही कैसे, सजग सगे संग प्रिय लग जैसे। जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम। कहते जनक जाति, जनक जी के जो परिवार है, जनक जी कहते उनको कैसा लगा, तो कहते हैं उनको इतना प्यारा लगा जैसे कोई अत्यंत प्यारा हो। क्या जैसे आपका कोई अत्यंत नजदीकी रिश्तेदार आ जाए आपको, कि ऐसा विशिष्ट अतिथि कोई आ जाए तो आप कितना सम्मान करते हैं। तो जनक जी को जैसे लगा कोई हमारा अपना आदमी है, क्योंकि रिश्ता होने वाला है, इसीलिए कहते हैं उनको इतना बड़ा सम्मान दिया। तो सब मन चलते सुंदर विशद विशाल इतना बड़ा सम्मान मिला, उनको लगता है जैसा कोई हमारा अपना आदमी है, अपना आदमी बनेंगे भी ये क्या। तो इस प्रकार से और कहते हैं, आहरी भगतन देखे तो भ्राता, इष्ट देव सब सुखदाता। जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम। हरि भगतन देखे तो भ्राता, इष्ट देव सब सुखदाता। जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम। वह वहाँ जो कुछ भक्त राजा हैं, वहाँ कुछ भक्त राजा भी आए हैं भैया, जो आप देखेंगे कि धनुष तोड़ने के लिए भी नहीं जाते हैं, तो कहते हैं कि उनको लगता है कि आहा यही हमारे इष्ट देव है। इस प्रकार से मिथिलावासी अपनी अपनी भावना के अनुरूप आज इस रूप को निहार रहे हैं। सारे मिथिलावासी आज धन्य है। और इधर किशोरी महारानी अपने सखियों के साथ वह भी जयमाला लेकर के रंगभूमि में आती है। और हमारे बाबा लिखते हैं, रंगभूमि जब सिए पगधारी, देखत रूप मोहन रना। जय हो। इस प्रकार से किशोरी महारानी जब आई तो कहते हैं कि मिथिला के नर नारी इस रूप को देख करके मोहित हो जाते हैं। अब जनक जी के बंदीगण, महाराज जनक का जो प्रण है, उस प्रण बोले बंदी बचन बर सुना हो सकल महिपा, प्रण विदेह के कहूँ अब भुजा उठाए विषा। इधर देख लो जानकी खरी लिए जय मां, उधर देख लो धनुष पड़ा है बहुत विषा। हे देश देश के राजागण, हमारे जनक महाराज का यह प्रण है, जो जो इस धनुष को तोड़ेगा उसी के साथ सीता का संबंध जोड़ेगा। इसीलिए यही प्रण है। और आप लोग सब ध्यान दे करके सुने, जो अपने अपने इष्ट को नमन करके, जिनको यह हृदय में बल हो कि हम इस धनुष को तोड़ सकते हैं, वह धनुष में जा करके जोड़ लगाइए। आइए महाराज जनक के अनुसार बंदीजन अपना प्रण सुनाते हैं। और इधर राजा साहब मोछ पिजाने लगा और कहने लगा कि पहले हम तोड़ेंगे तो पहले हम तोड़ेंगे, भैया सबका मौका मिलेगा। हे नृपगण ध्यान सहित सुनिए, यह गिरा न मिर्खा हमारी है। मैं भुजा उठा करके कहता है जो प्रण विदेह का भारी, उठा के कहता है प्रण विदेह का भारी है। मैं भुजा उठा करके कहता हूँ जो प्रण विदेह का भारी है। जय हो। है कुलिस समान कठोर यार। ए महाराज, यह धनुष कोई साधारण नहीं है, नहीं है कुलिस समान कठोर यार, पर्वत सुमेरु सम है भारी। जय हो। ऐसा पिनाक त्रिपुरारी का जो तोड़ेंगे। जय सिया राम जय, जय सिया राम जय, जय सिया राम जय, जय सिया राम, ऐसा पिनाक त्रिपुरारी का जो तोड़ेंगे। घर पर कुल वन विचार यार, गणना वनना नहीं जाएंगे। जय हो। घर पर कुल वन विचार विचार और गणना वनना नहीं चाहेंगे। जाओ जाओ। भुवन की विजय समेत इसे राजा सीता को ब्याहेंगे। आ जय सिया राम जय जय सिया राम जय जय सिया राम जय जय सिया राम जय सिया राम जय जय सिया राम जय जय सिया राम जय। राजा सब सब लोग धनुष तोड़ने के लिए आए हैं। रे राजा सब कोई पछुआइलो है भाई? नहीं, सब आए हुए हैं। एक से एक वीर सब है। कहाँ पछुआइल है? जल्दी आइए नहीं तो धनुष टूट जाएगा। आए लखपतिया कहाँ गया? भैया हेलो hello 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 hello. Hello hello वो कैलेंडर स्प्लेंडर सिलेंडर कत्ता जी रे भाई कत्ता जी रे भाई कत्ता जी रे भाई कत्ता जी रे भाई कत्ता जी रे भाई। ध्यान देंगे राजागण। हेलो हेलो, ध्यान देंगे। एह सिर का पिनाक उठाया कभी जानकी ने, राज के समाज आज इसे जो उठाएगा। बाणासुर रावण को मान को झुकाया जिसने, खींच के पतंचा आज इसे जो झुकाएगा। भुजबल के जोर जो एह चढ़ाई झट तोरे भट, त्रिभुवन विजय की कलित कीरति कमाएगा। नारायण मिथिलापति एहो प्रण के अनुरूप वीर, नारायण मिथिलापति प्रण के अनुरूप वीर। ए राजागण जानकी समेत जयमाल दीजिएगा। जानि सुअवसर से तब पठई जनक बुलाय, एहो एहो चतुर सखी सुंदर सकल सादर चली लवाय। धीरो चलो सुकुमारी सुकुमारी सिए प्यारी, धीरे चलो सुकुमारी सुकुमारी, धीरे चलो सुकुमारी सुकुमारी सिए प्यारी, धीरे चलो सिए प्यारी। चली संगले सखी सयानी, चली संगले सखी सयानी, चली संगले सखी सयानी, संगले सखी सयानी। गावत गीत मनोहर बानी, मनोहर बानी। धीरे चलो सुकुमारी सुकुमारी सिए प्यारी, धीरे चलो सुकुमारी सोम छन ना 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 बाजरी, सियाजू के पग पर जानी, चुम छाना ना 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 बाजरी, सियाजू के पग पर जानी, चुम छाना ना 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 छाना ना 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 बाजरी, सियाजू के पग पर जानी। ए चली संगल सखी सयानी, गावत गीत मनोहर बानी, चली संगल सखी सयानी, गीत मनोहर छुम छाना ना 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 बाज करी, सियाजू के पग पर जानी, झूम छाना ना ना ना, झूम छाना ना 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 ना, झूम छाना ना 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 बाज रे, सियाजू के पग, सियाजू के पग, सियाजू के पग पर जानी। जाओ। जल्दी आ ना भाई। Hello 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 चलू चलू यौ मालिक थोड़ेक दूर छै, जनकपुर कतेक दूर छै, चलू चलू दूर छै, लखपतिया जनकपुर कतेक दूर छै, चलू चलू यौ मालिक थोड़ेक दूर छै, लखपतिया जनकपुर कतेक दूर छै, चलू चलू यौ मालिक थोड़ेक दूर छै, लखपतिया आया आया आबै छी आबै छी, लखपतिया जनकपुर कतेक दूर छै, चलू चलू यौ मालिक थोड़ेक दूर छै, लखपतिया जनकपुर कतेक दूर छै, चलू चलू यौ मालिक थोड़ेक दूर छै। मालिक फंस गेलै, निकल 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 आउ ना। ओ भाई साहब कने हमरा चेला के घीच दह। ए ए घीच तोरा कहै छियौ अरे चेला के घीच दह ना। अरे तोर पाक में फंस गेलै। के गुरु छौ कोन चेला छै? साफे भुतियाल बुझाइ छहो, मूर्खे छ की? केहन बुझा रहल छियौ? महामूर्ख। किया कादो छै की? एहिठाम तऽ बड़का बड़का दरोगा एहि बेर तऽ ई शिक्षक बहाली भेल। सुनू ना हम कहै छी, घूस दऽ कऽ भेट होतै। एहिठाम के लेल बड़का बड़का दरोगा सब चपरासी छै आ बड़का बड़का मास्टर सब नौकर छै। उ जतऽ है ततऽ, बुझलही? अहाँके देखे में नहि लगै हमर चेला है। ओ भेलो चेला। हाँ। आ तू भेली गुरु। हाँ। लेकिन भारी तऽ वएह बुझाइ हो रे। मानै छियै ते तेल दूध दही खूब दै छियै की? चल हम धऽ लै छियौ, घीच ले घीच ले आ इधर आओ ना। तोड़ वएह धऽ लियौ धऽ लियौ धऽ लियौ धऽ लियौ। बड़ दुलारू चेला है। पैर धऽ लियौ। ओ गड़बड़ा जबरदस्त चेला हो। सुन सुन ई हा सार बुझा कुछ केन है। ए रुक जा रुक जा, हाथ में कथी है यौ एते बड़की? रुक जा। हां हैं डिजिटल मालिक बुझाइ है। प्रीति हैं मोबाइल चला बेरी बेरी से मालिक। हां रहो बहिन लोग दुकान तने खोलने है यो मोबाइल के। बाप रे ई मोबाइल 5 करोड़ के छै। ई लेंस छै, मॉडल मोबाइल छै, फॉरेन से मंगेने छियै चश्मा। नया टेक्नोलॉजी सब लॉन्च भेलै ने, वएह ने कहलहुँ मूर्ख छी अहाँ, देखनो ही नहि छियै तऽ केना बुझबै? अरे तऽ आइ देख लेलियै ने। रुको रुको, नहि फर्जी आयल, नहि फर्जी आयल। ई कथी छै यौ? ई कथी छै? ई एड्रेस एड्रेस लिखने छियै। एते मोट में हट जा हट जा, चश्मा लगा। प्रीति धरा के लाओ। भेलो भेलो भेलो। अच्छा अच्छा, नजदीकी कमजोर है की? हाँ हाँ हाँ, यह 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 यहाँ बाटे आओ। ए यह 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 कथी? एड्रेस एड्रेस। रोशन जे छला से एते छात? रोशन अखने आबि अभी आबि गेलै। ई हमरा सबके जनकपुर में जग में जाके छै। जनकपुर महाराज कहीं अहाँ गलत एड्रेस नहीं देख रहल छै, एकदम सही एड्रेस है। ई कहू जे निमंत्रण में रोशन जी के भेजलिए छल? हाँ भेजने तो छलिए। उस सार के देखियौ। हाँ मामो जोड़ देबै बाद में। मामा तोहर होतो कि हमर? उ सर चिट्ठी ल के आ हमर बदला अपना बहिन के दया। अरे भाई मां बहन चोद के तो गलती भ गेल। बुझियो एकर बहिन धनुष तोड़ते त होतै, बहिन तोड़ता है कि वो अपने तोड़ता है? वह कियो नहीं, गलती है, गलती है कि नहीं? चलू की करबै, भूल चूक भेल हेतै। अहाँ चलि एलियै ने, से त चलि एलियै। हां भ गेलै तब की रास्ता के महाभारत सब छै, केना चढ़ियै? ई ढेला चेपा सब के हटाओ पहिले। ई एते बड़का देखियो त सीढ़ी लगा देने छै। ए ए लखपतिया, हां ई तोहर चेला ई छत्ता के ले ले, बरसा त नहीं होय। रौदा ने देखे छियै कते दबासान रौदा, कटायल धूप उगल छै। शहरो में छत्ता लाल चलिए कतो छूट गेलै बुझाय है। ओय ल लेलको लगा छत्ता, रौदा देख बाप रे बाप, छत्ता लगा, आसमान फाड़ैया त छत्ता छत्ता लगा। अच्छा हो जल्दी जल्दी आ, उल्टा हां लगा लगा चल। ए भाई कोई ई त लकवा छत्ता के लकवा मार देन छौ। अरे ओकरे में धूप रह जेतै। ए पेट पहर के साथ नीचे है। ए मालिक त टाट होइया। अहाँ सेवा में छियै ना? जी जी। हमर सबटा मोबाइल रखू। छत्ता पकड़ो, हम चढ़ै छी। अच्छा धरै छी हम। नहीं हमरा नहीं धरू, गुरुओं के चढ़ावे पड़तौ। नहीं नहीं हमरा नहीं नहीं चेला ठीक है हम। ए चेला आमले थक गेली कनी गोर जा। अरे ई कथी छौ रे? ई की छौ? मालिक थक जाय त बीच बीच में दिए पड़े है। ओ यो रे ई क्या लाख के हो? ले धर 5 करोड़ के फोन से मंगेन छियै रे लखपतिया। छूहो के पाय लगे छै ले रे लखपतिया। हां ए तोहर चेला त बुझाओ ट्रैफिक पुलिस के जाम छोड़बा वाला। नहीं नहीं ट्रेनिंग है सब कुछ के देन छियै ना। एहने चेहरा के तो दिल्ली मोड़ में देखने चलिए, वहां के उठा लेलिए। केते चेला है हमारी त एगो बात, लेकिन पहला दिन देखलियो हुआ कि गुरु के कुर्ता फाटल छै पीछे से। चेला है, चेला है ई चेला दुलार से पहले फाटल वाला मालिक के नया कुर्ता है। हम जे छोड़ दै छियै ना त उ आशीर्वाद समझ के पहन ले छै, यानी एते इज्जत करै छै। ई पैर के ले रहलिए, थाक गेलो थाक गेलो कनी चेला पेट से साइड दियो, पेट से साइड दियो, गर्दन नहीं गोर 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 गोर। कौन साल में जाते हो हिंदी? ए रामसरा जी हां कौन में? पहले संस्कृत में जा, संस्कृत में, संस्कृत वाला। ओहो आहा अब अंग्रेजी में ठेही छोड़ा दियो। नहीं भेलो नहीं भेलो। कौन में? इंग्लिश में जा, इंग्लिश में। रुक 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 रुक, ई कोन योग छै? अहाँ सब सीख लिया। ठीक रहतो गणित में जा, गणित में। रोशन जी एक मिनट नहीं तू धनुष की तोड़बे गोरे तोड़ देबे। अरे अहाँ सब सीख लिया संस्कृत में, अंग्रेजी में, गणित में केना केना जाते हैं लोग सब। अच्छा अच्छा ई त बुझाया चालान तोड़े पड़ता है। धनुष तोड़े पड़ता है। तू लिया कैला से पहले बता दे। अच्छा हम दोनों जैसे चेला गुरु बतिया ले छी तब सुनबे ना। ए सुन सुन ए लखपतिया सुन, तावत यहाँ आरो राजा सब धनुष में जोर लगावे है, तावत तू दोनों आदमी बैठ के विचार कर जे के तोड़ते के विचार कइले ले छी चेला बाद में विचार। धनुष जे है से बड़ भयंकर बुझाए हो। हमरा विचार हो कि आई पर ट्राई कर ले, ई अगर टूट गेलो तो ओहो टूट जेते। त करू ना, धनुष त है तोड़बे ना रे के छोली में त तोरा तो म चेला ना छे। घर पर रिहर्सल करे के चाही कि मंच पर रिहर्सल करे? नहीं नहीं हम दोनों आपस में जे ई तोड़ लेबे ना त ओहो तोड़ देबे, नहीं टूटते त झूठे के कैला जब इज्जत बुराबे। अहाँ तोड़ लू ना, हम खाली बियाहे करेला ना आयल छे। एक बेर एक बेर एक बेर नहीं मालिक, एते जे खिया लिया पी लियो, जते नठा भैंसी रहे सबटा दूध तोरे पीबै छलियो। एना केना भैंसी लगे है यो? त ई हम धरियो त मालिक मामा के दऽ दहो, मामा धरतो ल। आई छोल्ली के ले ली धनुष चेक कर ले, चेक कर बैठ के। मालिक ई हमरा से नहीं टूटल। आयो धनुष चुपचाप निकल जो, इज्जत बचा ले। भाग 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 भाग।